गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दन्दना रहल हैब। तऽ स्वागत अछि अहाँके आइके ब्लॉगमे। आओर आइके ब्लॉग अछि हमर 82वां ब्लॉग, मतलब 82वां ब्लॉग। ठीक छै, मतलब देखियौ हँसैत हँसैत खेलैत खेलैत केना 81 दिन बीत गेलै, 82वां दिन पर पहुँच गेलहुँ। अहाँ सबके जेना ई दुआ आशीर्वाद बनल रहै, एक दिन 5000वां ब्लॉग हेतै, 10,000वां ब्लॉग हेतै। लेकिन अहाँ सब सब्सक्राइब नहि करै छी, ई बात गलत अछि। सब्सक्राइब करबै तऽ आओर मोटिवेशन मिलतै, कमेंट करबै आओर मोटिवेशन मिलतै। से सब तऽ नहि करबै, छोड़ि दै छियै, एनाही छोड़ि दै छियै। यौ आइ दाइ माइ कक्का काकी भैया भौजी सब आदमी कहि रहल छी, कमसँ कम सब्सक्राइब करू, मोटिवेशन बढ़ाउ कनि कनिक, तऽ मिथिलाके बौआके ऊपर जाय दियौ। एगो नवका क्रिएटर अछि, डेली ब्लॉग डालि रहल अछि, मेहनत कऽ रहल अछि, डेलीके नौकरी चाकरी सब चीजके बावजूदो ब्लॉग डालै छी कि भाइ छोड़ू नहि। ठीक छै, हँ काल्हि राति ब्लॉग, काल्हिके ब्लॉग कहबे केलहुँ, हँ कनि ऊपर नीचा कनि नीक लागैत हैत, कखनो नहि नीक लागैत हैत, अलग सीन छै, लेकिन अहाँ सपोर्ट करू। ठीक छै, आओर आइ हम दोबारा जा रहल छी पासपोर्ट ऑफिस। आइके हम अपॉइंटमेंट अछि पासपोर्ट ऑफिसमे। तऽ पहिले तऽ एखन ई ओ के ड्राइव छै, तऽ ई ओ कऽ कऽ ओकर बाद निकलबै पासपोर्ट ऑफिस। आओर एम्हर देखियौ हमर दुर्गा बेटीके, बेटी हमर, बाय बाय दुर्गा बेटी, जाइ छी, चलबै। अहाँ मन तऽ रहैए एकरो उठा कऽ बैगमे ने पैक कऽ ले आ ओकर बाद लऽ कऽ चलि जाउ, केना लऽ कऽ चलि जइयै? तो चलू अखन तऽ पहिले निकलै छी, कैलाकि ऑलरेडी लेट छी बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा, मतलब बहुत ज़्यादा कहि सकै छी। निकलऽके अछि, कैलाकि ड्राइवो करैके छै, अपन पासपोर्ट ऑफिसो जाइके। चलू फेर एखनके लेल टाटा, बाय बाय, राम राम। एक बेर फेरो पासपोर्ट ऑफिस पहुँच चुकल छी। देखै छी एहिबेर की होइ छै। बहुत धड़फड़ीमे एलहुँ, लेट भऽ गेल छै। तऽ फाइनली पासपोर्ट ऑफिसमे सारा वेरिफिकेशन डन अछि। बस जाइ छी रहिका थानासँ हैत तऽ अखने वेरीफाई वगैरह करवा लै छी, 2-4 दिनमे पासपोर्ट वगैरह आबि जायत। तऽ पासपोर्ट ऑफिसके ऑलमोस्ट काज डन, that is good. कनि टाइम लागल लेकिन भऽ गेलै। आब देखै छी की होइ छै, हालाँकि वीजा वगैरह बनऽके लेल कम्पनीके थ्रू तऽ ऑलरेडी चलि गेलै, पता नहि मिस नहि कऽ जाउ। देखियौ अहाँ सबके आशीर्वाद हेतै तऽ नहि करबै मिस। चलू फेर निकलै छी मधुबनी। फाइनली रहिका पहुँच गेलहुँ हँ नीरज भाई काउंटर पर। नीरज भाई काउंटर से निकलि रहल छी रहिका थाना, लेकिन रहिका थानामे जाके वेरीफाई करऽ पड़तै। निकलि रहल छी, देखै छी जते जल्दी जल्दी भऽ जायत काज। अगर भगवान साथ देलक तऽ मौका मिल जायत, नहि नहि भगवान साथ देलखिन कोई बाते नहि। चलो फेर जाइ छी पहिले रहिका थाना। फाइनली पहुँच चुकल छी घर। रहिका थाना गेल छलहुँ, लेकिन रहिका थानामे नहि भेल वेरीफाई, आइ नहि केलक वेरीफाई। कहलियै हम ओकरा कि भाई कऽ दे भाई, इमीडिएट अछि, तऽ नहि, एफिडेविट बनवाना होगा, फेर अपन वार्ड कमिश्नर से लिखवा के लाउ, ओकर बाद अपन चौकीदारके लऽ के एबै, ओकर बाद वेरीफाई करब। आब काल्हि पहिले वार्ड कमिश्नर से लिखवा कऽ एफिडेविट वगैरह बनवा कऽ जाइ छी कि अगर वेरीफाई कऽ देलक तऽ कऽ देलक, नहि केलक तऽ कोइ बाते नहि। दुर्गा बेटी हूँ, अभी देखिए हमको दुर्गा बेटी, अखन देखलहुँ हमरा हूँ। तऽ चलू फेर जाइ छी हम। ब्लॉग व्लॉग वगैरह आइ एडिट नहि भऽ पायत, कियाकि आईफोन हमर डिस्चार्ज अछि आओर चार्जर खराब भऽ गेलैए। मतलब बार बार ई चार्जर, पता नहि चार्जरके केबल बार बार खराब भऽ रहल छै। एहि लेल ब्लॉग वगैरह एडिट नहि भऽ पायत, भऽ सकैए कनि देर सबेर भऽ सकै छै। ठीक छै, जाइ छी फटाफट नहा सुना लै छी, खा खा पी लै छी, ओकर बाद सुतब। बस आइ ब्लॉग एडिट नहि करऽके छै, तऽ मतलब आइ सवेरे सकाल सुतब, एकदम मस्त सुतब। ब्लॉग एडिट करऽके रहै छै तऽ 1, 1.5, 2 बाजि जाइ छै। तऽ चलू फेर जाइ छी फटाफट खाना पीना खा कऽ ओकर बाद सुतऽ लेल। हँ गे, तऽ अहूँ सबके गुड राइत, गुड राइत कहियौ दुर्गा बेटी सबके। गुड राइत। गुड नाइट। गुड राइत हो गे। महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव।